नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि किछु कवि और लेखकक उपाधि। किछु कवि आ लेखकक उपाधि। देखियौ, मैथिली साहित्यमे जतेक लेखक छै, कवि छै, हुनका किछु ने किछु उपाधि भेटल रहै छै। अधिकतर कवि लोकनि सबके या लेखक लोकनि सबके किछु ने किछु उपाधि भेटल रहै छै, चाहे ओ संस्था द्वारा भेटल होय या किनको द्वारा भेटल रहै छै, ओ उपाधि रहै छै। तऽ वएह जे छै से किछु साहित्यकार लोकनि छै जे चर्चितमे रहै छै, हुनकर उपाधिसँ सम्बन्धित अहाँके UGC NET, UGC NET, BPSC TRE, BPSC TRE, अनेक जे छै से अहाँके प्रतियोगिता परीक्षा होइ छै मैथिलीसँ सम्बन्धित, ओहिमे एहिसँ रिलेटिव, एहि टॉपिकसँ रिलेटिव एकटा क्वेश्चन पूछल जाइ छै। तऽ हम देर नहि करी, हम आगू बढ़ै छी। तऽ देखू, एतऽ जे छै से एहि साइड देखू, अहाँ सबके कवि आ लेखक भऽ गेल आ एहि साइड उपाधि भऽ गेल, उपाधि भऽ गेल। तऽ सबसे पहिने देखियौ अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर जे भऽ गेल, जे आदिकाल जनक मानल जाइ छै, मैथिली साहित्यमे जे छै से आदिकाल जनक मानल जाइ छै। हिनका कवि शेखर आ कवि शेखराचार्य दुनू उपाधिसँ अलंकृत कयल गेल छै, उपाधि भेटल छै, कवि शेखर और कवि शेखराचार्य। दोसर भऽ गेल विद्यापति। विद्यापति जे कि अहाँके मध्यकालीन अहाँके जे छै से मैथिली साहित्यक मध्यकालीन अहाँके जनक मानल जाइ छै विद्यापतिके। तऽ हिनका देखियौ बहुत सारा जे छै से हिनका जे छै से उपाधि भेटल छै, बहुते उपाधि भेटल छै। चूँकि एतऽ हम किछु उपाधि लऽ कऽ आयल छी। देखियौ जे बराबर पूछै छै, अभिनव जयदेव, कवि कोकिल, सुकवि कंठहार, कवि कंठहार, एते जे छै से औरो हिनकर उपाधि छै, बुझि गेलहुँ। तब देखू जे प्रॉपर जे छै से ई अहाँके एग्जाममे पूछल जाइ छै। तऽ अहाँ सबके पूछि लेत कि अभिनव जयदेव किनकर उपाधि थी, तऽ विद्यापतिके। विद्यापतिके कोन उपाधिसँ अलंकृत कयल गेल, तऽ एहिमे देने रहत अहाँ सबके, अहाँ सब देख लेब। कवि शेखराचार्य किनका कहल जाइत अछि, कवि शेखराचार्य किनका कहल जाइत अछि, तऽ ज्योतिरीश्वर ठाकुर के कहल जाइत अछि। तऽ अहाँ सब अंत धरि जुड़ल रहू। बहुत VVI अहाँके जे छै से ई ऑब्जेक्टिव छै, आ कहैके मतलब भेलै एहिसँ ऑब्जेक्टिव बनै छै, टॉपिक छै। तऽ देखू उमापति, उमापति के जे छै से कवि पंडित मुख्य, कवि पंडित मुख्य और सुमति दूटा उपाधि हिनका भेटल छै। तऽ कवि पंडित मुख्य किनका कहल जाइ छै, तऽ उमापति के और सुमति, ई दुनू उपाधिसँ हिनका जानल जाइ छै। और मनबोध के देखियौ भाषा कवि के नाम से जानल जाइ छै, भाषा कवि भोलन झा के सेहो कहल जाइ छै, हिनका भोलन झा सेहो कहल जाइ छै, भाषा कवि भोलन झा। तब देखू चंदा, चंदा झा अहाँके भऽ गेल जे कि आधुनिक मैथिली जनक, आधुनिक मैथिली साहित्यक जनक अहाँके भऽ गेल। तऽ हिनका जे छै से कवीश्वर नामसँ जानल जाइ छै, कवीश्वर नामसँ जानल जाइ छै। तऽ कवीश्वर किनकर उपाधि थिक, तऽ चंदा झा के। मुंशी रघुनंदन लाल दास साहित्य रतन, साहित्य रतन नामसँ जानल जाइ छथि हिनका, साहित्य रतन के उपाधि हिनका भेटल छनि। तऽ देखियौ चूँकि और साहित्यकार लोकनि सब छै जे हमरा एखन VVI objective जे हमरा बुझायल तकरा हम एखन नोट कऽ देलहुँ, आ एहिके बाद एहि पर जे छै से एकटा और हम विस्तृत शुरूसँ अंत धरि जतेक कवि लोकनि छै, साहित्यकार लोकनि छै, हुनका पर एकटा और हम जे छै से वीडियो लायब। चूँकि एखन एग्जामक डेट जे छै से नजदीक छै, आ UGC net के आ BPSC के, तऽ तै लऽ के हम शॉर्टकटमे जे छै से छोट छिन हम लऽ के आयल छी। तब देखू दीनबंधु, दीनबंधु के जे छै से महाव्याकरण नामसँ जानल जाइ छै, आओर मैथिली साहित्यके ई पाणिनि कहल जाइ छै। मैथिली साहित्यके ई पाणिनि कहल जाइ छै हिनका। तऽ महाव्याकरण किनका जे छै से उपाधि भेटल छनि? तऽ दीनबंधु झाके। आओर मैथिली साहित्यके ई पाणिनि कहल जाइ छै। सीताराम झा के जे छै से आशु कवि सेहो कहल जाइ छनि। आशु कवि, आशु कवि किनका कहल जाइ छनि? तऽ सीताराम झा के। ओहिके बाद एतऽ देखू अहाँ सब बद्रीनाथ झा। बद्रीनाथ झा के सेहो कवि शेखर नाम से उपाधि भेटल छथि। और रमानाथ झा देखू, रमानाथ झा के संस्था से उपाधि भेटल छै, संस्था नाम से उपाधि भेटल छै, हिनका संस्था सेहो कहल जाइ छै, संस्था। और देखियौ एहिमे उपाधि कोनो संस्थो द्वारा देल जाइ छै, किनको ने किनको जे छै से सर्वश्रेष्ठ मतलब साहित्यकार होइ छनि तऽ ओ अहाँके जे छै से हुनको द्वारा जे छै से देल जाइ छै। आ कोनो ने कोनो फील्डमे जे छै से बढ़िआँ काज होइ छै ओतऽ जे छै से कोनो ने कोनो उपाधिसँ हुनका अलंकृत कयल जाइ छै। तब देखू एतऽ संस्था किनकर उपाधि थिक? तऽ रमानाथ झा। स्वर्गीय ईशनाथ झा के सरस कवि, सरस कवि नाम से जानल जाइ छथि। सरस कवि के उपाधि हिनका ईशनाथ झा के भेटल छनि। ओहिके बाद देखो भुवन तऽ हिनकर उपनाम भऽ गेल। और भुवनेश्वर सिंह भुवन, बाबू भुवनेश्वर सिंह भुवन के जे छै साहित्य सरोज के उपाधि भेटल छै। तऽ साहित्य सरोज के उपाधि किनका भेटल छै? तऽ भुवनेश्वर सिंह भुवन के। बुझि गेलहुँ? एतऽ देखू अहाँ सब कवि के कवि, कवि के कवि किनका उपाधि भेटल छनि? तऽ सुरेंद्र झा सुमन के। सुरेंद्र झा सुमन के अहाँके कवि के कवि के कवि कहल जाइ छथि और सुमन हिनकर उपनाम भऽ गेलनि। सुमन किनका कहल जाइ छथि? तऽ सुरेंद्र झा सुमन के। कवि के कवि उपाधि किनका भेटल छनि? तऽ सुरेंद्र झा सुमन के। यशोधर झा के नव कवि शेखर सेहो कहल जाइ छै। यशोधर झा के नव कवि शेखर सेहो कहल जाइ छनि। तऽ नव कवि शेखर के उपाधि किनका भेटल छनि? तऽ यशोधर झा के। काशीकांत मिश्र मधुप, मधुप तऽ हिनकर उपनाम भऽ गेलनि और चूड़ामणि हिनकर उपाधि भऽ गेलनि। तऽ काशीकांत मिश्र मधुप किनकर उपनाम थिक? तऽ नहि, चूड़ामणि, चूड़ामणि किनकर उपनाम थिक? तऽ काशीकांत मिश्र मधुप के। तऽ जे छै से एतऽ देखियौ मार्कंडे प्रवासी, मार्कंडे प्रवासी के जे छै, मार्कंडे प्रवासी के जे छै से कवि के उपाधि भेटल छै। तऽ कवि के उपाधि किनका भेटल छनि? तऽ मार्कंडे प्रवासी के। तऽ याद राखब अहाँ सब, ई अहाँके अति महत्वपूर्ण अहाँके टॉपिक रहल। और हम अगिला जे छै से टॉपिक हम बहुत जल्द अहाँ सबके जे छै से लाबि रहल छी अहाँ सबके समक्ष। और हम एहि मैथिलीसँ सम्बन्धित हम बहुत जे छै से काज एखन कऽ रहल छी। हम हर हर फील्डमे कहैके अर्थ भेलै हम हर जे छै से एकेडमी कहैके मतलब भेलै बी ए एम ए सब पर हम काज कऽ रहल छी। और जिनका भी किछु मटेरियल या क्लास या जे भी लेबाक अछि हमरासँ सम्पर्क करू।